नमस्कार, गोर लगै छी। केहन छियै अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब स्वस्थ छी, नीक छी और हमहूँ जे छै से आब स्वस्थ भऽ गेल छी। दवाइ पर काफी सुधार अछि और अहाँ सब थंबनेल देख के बुझि गेल हेबै। हाँ, हम गाँव जा रहल छी। तऽ हमर गाँव जायके प्लान बनि गेलै। एखन फिलहाल नेहा और बौआ बैंगलोर गेल छथि अपन मामा मौसी संगे घूमै लए। तऽ ताबे हमर गाँवके प्लान बनि गेलै। घरक जे छै से ढलाई वगैरह छै तऽ ओ अपने सब देखबे करबै और ई सब बैंगलोर गेल छथि, ओहो व्लॉग अहाँ सब शायद देखे लेने हेबै। तऽ एखन जे छै से हम पैकिंग वगैरह कऽ लेलियै और खेनाइ वगैरह खा लेलियै। जे बर्तन तर्तन सब छलै से सही जगह राखि देलियै। ऑफिस जे छै से हमर एखन चलि रहल छै, तऽ पहिले आइ ऑफिस करबै शामके 7 बजे तक और 7 बजे अपने सब निकलबै। एतऽ दिल्ली से सकरी के ट्रेन छै, स्वतंत्रता सेनानी में हमर टिकट अछि। तऽ अपने सब 7 बजे निकलबै गाँव के लेल। फ्रिज में जे छै से किछु किछु सब्जी रहि गेल छलै, तऽ हम की केलहुँ, एकरा पैक कऽ देलियै। और कते एक राति तऽ लगै छै गाँव पहुँचैमे, तऽ एकरा अपने सब जे छै से गाँव लऽ के चलि जेबै। और चप्पल वगैरह सब जे छै से सुखाय कऽ दऽ देने छै और बाकी हमर पैकिंग वगैरह चलि रहल अछि। एक बेर हमसब ओहिना गाँव गेल रहियै और गाँव नहि, एक्चुअली बाहर गेल रहियै, 3-4 दिनके लेल कतहु गेल रहियै। और ओहि 3-4 दिनमे जे ओहि टाइममे एक्चुअली आयले रहियै एहिठाम नया नया, चूहाके तऽ उपद्रव बेसी रहै। आब खैर कम छै, लेकिन कोनो ठीक नहि छै। ताहि दुआरे हमर हेडफोन वगैरह काटि देने रहै। बहुत बहुत बड़का झटका लागल रहै हमरा। स्टूडियो स्टूडियो हेडफोन काटि देने रहै और नीचा के ओ राउटर के वायर सब काटि देने रहै। ताहि दुआरे माइक के जे वायर सब छै ई सब खोलि के राखि दै छी अंदर कबर्ड में। माइक के एहिना झाँपल रह दै छियै और बाकी इंटरफेस वगैरह सब खोलि के राखि देने रहियै भोरे। पावर बैंक सेहो हमर चार्ज में लागल अछि। और जा ई पैजामा बिसरिए जैतियै लोअर, तऽ एकरा राखि लै छी अंदर में। कोन सामान कखन छूटि जाय कोनो ठीक नहि छै, जाइत जाइत किछु ने किछु एहन रहिए जाइ छै। फिलहाल तऽ आओर किछु एहन नहि छै। बालकनी में कोनो कपड़ा नहि छै। ऑफिस के काज आइ बेसी नहि अछि लकीली, ताहि दुआरे आराम से हम आराम से तैयारी कऽ लेलहुँ हेँ सब किछु। और हमर एकटा पार्सल सेहो अबैवला अछि, होपफुली 7 बजेसँ पहिले आबि जाय। कॉल आबि गेल छलै एक्चुअली लोकेशन भेजैके लेल। आब देखै छियै, 7 बजेसँ पहिले आबि गेलै पार्सल तऽ ठीक छै, नहि तऽ फेर मे बी किनको लग रखवाबऽ पड़तै आसपास। Let's see. सामान सब ओरियाबैत ओरियाबैत तकैत तकैत एकटा चीज पर हमर ध्यान गेल। एतऽ एकटा मिठाई के डिब्बा राखल छै, एहिमे एकटा मिठाई एखनो बचल छै। ई मिल्क केक हमरा बहुत पसंद है, तऽ एकरा हम जे छै से सामने मे एना कऽ खोलि के राखि देलियै, जे जे खाइए लेबै। जखन कोनो पार्सल वाला अबै छै तऽ हमर नजर पार्सल वाला पर चलि जाइया जे अपने छियै की। हम तैयार भऽ गेल छी और हमर एकटा मीटिंग छै, तऽ ओहिके बस अटेंड करबै और मीटिंग अटेंड कऽ के निकलबै। ट्रेन में बैस गेल छी और खेनाइ भऽ गेलै एखन, बाकी आब कनी काल आराम करब। राइट टाइम पर ट्रेन खुलि गेल छै, एखन 9:15 में पहुँचलै। सुबह के बजि गेल अछि 7 और एखन तक जे छै से ट्रेन टाइम पर अछि। नींद काफी बढ़िया एलै। बाकी गाँव जाइके एक्साइटमेंट तऽ रहिते छै, सो मच एक्साइटेड। आओर हमरा गाँवमे खास कऽ कऽ बहुत नीक लगैए, गाँव बहुत पसन्द अइ हमरा। आओर जखन जखन हम जाइ छी तखन मोन होइत रहैए जे गाँवेमे रही। हाँ, टमाटो सूप पीजिए, सूप पीजिए गरम गरम। सूप। और एक कॉफी पीजिए, बढ़िया स्पेशल चाय पीजिए। एखन कतौ ट्रेन रुकल छै। साँझ के बजि गेल छै 6:15 और फाइनली एखन तक ट्रेन जे छै से टाइम पर छलै और सकरी आब पहुँचै वला छी अपने सब। हम सकरी उतरै छी अपन गाँव जाइके लेल। सकरी से नजदीक होइ छै, सकरी से झंझारपुर, झंझारपुर से रखवारी। हम उतरि गेलहुँ फाइनली सकरी और एतऽ पप्पा कहि देने छथिन कैब वाला अंकल के, तो ओ वेट कऽ रहल छथिन। बाकी शायद प्लेटफॉर्म नंबर 2 पर आबि गेलियै, तऽ अपने सब ओहि भाग जाय पड़तै ऊपर चढ़ि के। और अबैत देरी हम पहुँच गेलहुँ हेँ घर और अबैत देरी अपन भगवती के गोर लगलहुँ। अहूँ सब गोर लागि लिअ, भगवती छथिन। और बाकी गाँव पहुँचैत देरी एक्साइटमेंट तऽ भइए जाइ छै। मंदिर पर जे छै से एखन चैती दुर्गा छै, हालांकि एतऽ चैती दुर्गा होइ नहि छै, लेकिन मंदिर छै, दुर्गा मंदिर छै तऽ होइते छै, सएह हिसाब छै। तऽ रातिमे जे छै से खेनाइ खा कऽ सुति रहल रही, तऽ बेसी शूट नहि कऽ पेलियै। बाकी एखन जे छै से भोर भऽ गेलैए और गाँवमे लोक 4 बजे उठि जाइ छथिन, तऽ ई सबसँ मतलब नीक लगैत रहै छै। भोरे भोरे लोक सब उठि गेल और गाँवके माहौल हवा चलि रहल अइ आरामसँ एकदम। तऽ एखन जे छै से नवका घर हमर तैयार भऽ रहल छै। तऽ ई दलान छलै हमर, जेकरा एखन घर बना देल गेल छै। तऽ दलान पहिले रेडी भेल रहै, बाकी घर हम अहाँके बादमे देखायब। तऽ भेंट करै छी नेक्स्ट ब्लॉगमे, और अभी तक के लेल बाय।